My. हाँ बेटा। ला ओ बाबू ढोआ लाबा। अरे इतना पैसा कथी में खर्च कर छी? दियौ न पैसा, एते के कर छियै, ओकरे छियै ना। हम मन बढ़ा देले छियै, कथी करबे इतना पैसा लेके तू? हो देबो तो दे ना, साथी सब जड़िया के घूम के कहीं ना my देबो ले। दियौ न, कते सवाल जवाब करै छी अहूँ। अहे जी मन बढ़ा के रख देले। ठीक छै माय, चलै छियौ। जा रे बेटा जा, नीक से जा जा। सब अहीं बसा के रखले छियै। बसेबै ना, हमर खून छै, हमर बेटा कहियो गलत नहि भऽ सकै छै। हमरा घमंड छै अपन बेटा पर। घमंड छै, पैसा कमाए के पड़ी छै, ओकरा ना बुझाइ छै। अहाँ कमाइ छी ना, भऽ गेलै भऽ गेलै। घरो दुआर तो बनिए गेल, सब चीज भइए गेल। हमर बेटा के लेल एकटा नीक लड़की ताकि हमर बेटा के बियाह करा दिया। आब होतै शादी बियाह त। गोर लागै छी आंटी। खुशी रह बेटा। गोर लागै छी अंकल। खुशी रह, तू सब बैठ के बात कर, हम अबै छी। ठीक छै, जल्दी आबि जा। हां होतै। कते दिन के बाद एली हम बौआ, यहाँ के याद नहीं हमर पड़ैत रहैया। याद अबै छला तखन न एलियै। हाँ, आरो सब केना है से कहू। बड़ नीक छी आंटी, अहाँ घर अयला बहुते दिन भऽ गेल छल ने, ताहि दुआरे भेंट कर आबि गेलियै। तोरा तो करे देले हो, हमरा त यार घड़ी सोना के बेच के देले है। ए हे हे, तोरा घड़ी देना छ? हमर माय के मन खराब रहल त हॉस्पिटल ले गेल रहलै। आ हम ना बिल्टवा से ना दिल्ली जाय छै घुमै ला। बाइक पर ए तू दुनु हमरा धक्का दे दे छै। ए बेसी ना बाजो, हम चले जांगो। ए बटालियन सब ई की भऽ रहल छै? नहीं किछु भैया, नहीं किछु भैया, हम सब साथी छी न ओनाहिते। हां, हमरा त साथी छी भैया। कत जाय छ? हम जाइ छी कनी इम्हर बाजार दिस। झगड़ा नहीं करने, झगड़ा करने कोनो नीक बात छै। हम सब झगड़ा कहाँ करै छियै? ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे। ठीक छै, आईना मिल कर हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम ओगर। आगे तू दुनु ज्यादा पूछे लगले है। ए बिट्टू हमरा जे भोसड़ी। हेलो फुलकी बाबा, केना छी बेटा? गोर लागै छी आंटी। कहलहुँ जे अहाँके मनमे छला, जे हमर मनमे छला, से भगवान पूरा कऽ देथिन। आब भगवान इच्छा पूरा कऽ देतै तऽ सबके लेल नीके रहतै ने आंटी। ठीक छै, बादमे बात करै छी। की होतै आंटी, होतै। लिअ राखू, गोर लागै छी। आब ई कतऽ गेलखिन? कहलखिन तखने एबै, जाइ छियै हिनको देखै लए। अपना आर तऽ झगड़ा करै लए झगड़ा तऽ कऽ लेली। हाँ, कोनो फायदा भेलौ? कोनो फायदा न न भेलौ ने कोनो फायदा। तऽ अपना आर की कर, बिल्टौआ के घर चल। घर? हाँ घरे। हाँ घरे। हम कहि देबौ एकर नाम फुलकुमारी के नाम। हाँ। आ तू कहि दिया फुल अथी फुलकुमारी के नाम तू कहि दिया गोरकी। हाँ। आ हमर नाम फुल फुलकुमारी कहि देतै। हां होतै, ठीक छै। तऽ अपना आरू एके बेर नहि जेबै ओकर घरे, हम जेबो पहिला, तकर बाद फुलकुमारी जेतौ, तब गोरकी तू जिह। ठीक हौ, हम जेबो। ठीक है तऽ डन। हां डन। तऽ चल चल बिटुआ घरे जाइ। ठीक। ये घर है बिल्टुआ के। हाँ ये घर है बिल्टुआ के। लोग सब देखते ना हो ना। हाँ चलू ना। कहली ह कि जी पहिने के जेबै? पहिले अहाँ जाउ ना। कहलू ह कि देखै छियै बड़ धनिक मनिक छै। धनिक मनिक तीनू कोइ में से जे ककरो भाग में बिल्टुआ जे लिखा जाए तऽ से तो हम सहयोग करब की। हाँ हमहूँ सहयोग करब ना। हमहूँ कऽ देब। तीनू से। हाँ लू हम जाइ छी। लू तऽ हम जाइ छी। हाँ ठीक है, अच्छा से हमर बड़ाई कऽ के होते, हम अहाँके बड़ाई कऽ देब। आ हमर बड़ाई कोन करतै? हम कऽ देबौ। हम अहाँके बड़ाई हम कऽ देब। होते, best of luck. Best of luck. चल हम जाइ छी तऽ। ठीक है, हम जाय जाके आबै छी। हाँ तही छी, जल्दी जल्दी अच्छा से जायब। गोर लागै छी काकी। खुशी रहो खुशी। बैसू बौआ बैसू। केना छी? ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। ए कहली ह कि हाँ बिल्टुआ के बियाह कऽ दू ना। गे बौआ, ई बात तऽ हमरो मन में अछि। एते टा के कोठा सन के महल अछि, असगरे दुनू बुढ़वा बुढ़िया रहै छी। हमहूँ लड़की तकै छी, अगर हमरा लड़की नीक भेट गेल तऽ हम बिल्टू के बियाह कऽ देबै। हम कहलू ह कि कहू ना। अथी फुलकुमारी नहीं है, हाँ करा दू ना बिल्टू के बियाह। देखियो केना होइ छै, मन में तऽ दोसरे बात छै। भगवान पूरा कऽ देथिन तऽ जरूर किछो ने किछो हेतै। हाँ ओ तऽ है। हाँ लेकिन लड़की बहुते नीक छै काकी, करा देबै ने तऽ नीके हैत। तऽ लू काकी हम जाइ छी। ठीक छै जी। आ कहलू कि दुनू के जोड़ी ने बड़ निमन मिलत। ठीक छै ठीक छै, देखै लू काकी हम जाइ छी। होते होते लिया। केकर जोड़ी केकरा से नीक हेतै से हम अपन बेटा ला हम बुझबै ने। या अलै या अलै या। हाँ केकर बड़ाई कैलियै? बाप रे, ओकर माय बैसल रहे, कुर्सी चारू कतन लागल रहे। हाँ आ पूरा एकदम गहना जेवर सजेनो रहे। हमर जे घर में बियाह भऽ जेतै, बाप रे। हम अहाँ के बजायब की? नहीं, हमर बियाह हो जायत ना तऽ हम अहाँ सबके फोन पर चाय पिया ला बुलाय। हाँ तऽ आब के जेबै? हम जाइ छी। हमर बड़ाई करब। हाँ अहाँके बड़ाई कऽ के। लू तऽ जाउ। काकी ओतऽ छी? गोर लगै छी काकी। खुशी रह बौआ, केना छ? हम ठीक छी, तू केना छी? ठीक छै। पढ़ाई लिखाई नीक से चलै छै ना? हाँ हमर पढ़ाई लिखाई तऽ नीक से चलै है। कहलू काकी, बिल्टू के बियाह करा ना दे गोरकी से। गोरकी कते सुंदर है। से तऽ बात तू ठीके कहै छी बौआ, मगर एकटा बात तोरा सबके हम कहि दै छियौ, हमर बेटा जहिना राजकुमार सन के देखै में गोर छै, हम पुतोहुओ तेहने गोर अनबै। कहली गोरकी कते सुंदर है, पढ़ल लिखल सेहो है, सुशील है, कते सुंदर है। आ ओकरा से शादी करब तऽ दान दहेज सेहो देत ओकर पप्पा। देख बौआ, ई सब चीज हड़बड़ेला से नहि होइ छै। हमहूँ विचार करबै, हमहूँ सोचबै ने। ठीक है काकी, तऽ हम जाइ छी। ठीक छै, फेर अबिहे। हाँ अहाँ निमन से रहब ला। हाँ हम तऽ निमने से रहब। जा। हाँ हेतै। सब एकेटा बात हमरा कहै लए आबै छै। लागै छै सबके एकरे सबके चिन्ता छै, हमरा चिन्ता नहि छै हमर बेटा लए। केकरा बारे में बड़ाई? अहाँ दानी हमरा बारे में कथी कथी कहि रहल बो? बहुते बड़ाई कऽ देलियै। कहल कि सोच के कहबौ। ए सोच के तऽ हमहूँ जाइ छियौ। हाँ ठीक, हम तोहर बड़ाई कऽ के अबै छी। हाँ होते जाउ, नीक से हमर बड़ाई करब। अच्छा से कऽ दियै। चलू ना तऽ ई घर तऽ हमरे हेतै। हाँ हाँ ठीक है। तो काकी हाँ गोर लगै छी। खुशी रह बौआ। गोर आशीर्वाद लो ना। खुशी रह, बैस बैस बैस। केना छी बौआ? ठीक छी, अहाँ केना हेबै? हमहूँ ठीक छी। ठीक छी। कहलियै बिल्टुआ के बियाह कहिया करबै? अब लड़की देखै छियै, निमन लड़की भेटतै तऽ कऽ देबै ना। ए निमन? हाँ ओना तऽ कजरी दीदी तऽ बहुते सुंदर है ना। देख बौआ, सब गोटा सब दिया कहै छै, मगर हम माय छियै ना, हम तऽ सब चीज देख के बियाह दान करबै ना। बियाह दान तऽ हड़बड़ा के नहि होइ छै, जिंदगी में एके बेर होइ छै, बारम्बार तऽ नहि होइ छै। ताहि दुआरे हम सोचै छियै, विचारै छियै, नीक लड़की भेटतै तऽ कऽ देबै। देखू उ कते सुंदर है कजरी दीदी, पढ़लू है, ऊपर से अहाँ के सेवो पानी खूबे करत ना। सेवा करो चाहे नहि करो बादक बात छै, मगर सर कुटुम्ब आबै छै तऽ पहिने हमरा सुंदर कनिया चाही। हाँ, माथ पर ओढ़नी रखे के चाही ना। हाँ से तऽ छै। ठीक है काकी, हम जाइ छी तऽ। ठीक छै बौआ, फेरो अबिहा। हाँ ठीक है, आशीर्वाद दू फेर से। खुशी रह। आब हमरा अपन बेटा ल सोचे ल मजबूर भऽ गेली हम। गे माय गे, हम बड़ाई कऽ देलियौ। कते बड़ाई करलियौ हमर? ई बहुते कइलियौ, नहियो करे वाला ना तैयो कऽ देलियौ। हमरा बुझाइयै अपन तीनू में के एगोटा के ना एगोटा के चांस मिलबे करतू। हाँ चलू ना तो, चल चलू मान के चल पूजा करै छी। हाँ तो हाँ चल भगवान के पूजा करै छी। मजा से पूजा उजा करे के। हाँ रुक भैया भैया रुको ना, ई के है गाड़ी पर बैठल? ई हां भौजी तोहर सबके। भौजी नहीं बुझलियो भैया के है? हमर होय वाली कनिया। कनिया? चलो फुलकी। कनिया दूर छोड़ू हमर हाथ। गे आइ गे, तू हमरा बात में ना कहले छलही। आइयो हम अहाँ के बारे में कते बड़ाई कर के आयल रही, आ तू हमरा बारे में न कहली ना बड़ाई। बहुते बड़ाई क के आयल छली। तू आ तू करे त हमर बारे में अहाँ करना भी बड़ाई। तोरा बारे में हम बहुते ज्यादा बड़ाई कइले रहलू त।